हो राम सेवक। नमस्कार, हम छी राम सेवक ठाकुर, आबि गेल छी अपना सभक लोकप्रिय कार्यक्रम मिथिला चैप्टर पर। की हो राम सेवक जी? राम सेवक आइ दूटा बच्चाके गप, आपसी वार्तालाप पर गप लऽ कऽ आबि रहल है। एकटा बच्चा जे छै से इंग्लिश स्कूलमे पढ़ै छै आ एकटा बच्चा संस्कृत स्कूलमे पढ़ै छै। इंग्लिश स्कूलवला छै से संस्कृत स्कूलवलाके बुड़बक बोल जे बकलोल नहि तहन ती तऽ अन्तिम पढ़ै छथि, एहिठाम चलता से नहि, एहिठाम साइंस पढ़ाइ होइ छै, सेंस डेवलप हेतनि से नहि बुझै छथिन। जो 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 हम जतऽ पढ़ै छियै ओहिठाम ठीक छियै। कहलकै रे साइंस पढ़मे तऽ रोजगार हेतौ। ओ संस्कृतवला कहै छै जे रे संस्कृत पढ़मे तऽ संस्कार हेतौ। एते संस्कारवला छै ओ जे पहिया मोटरसाइकिल आ साइकिल पर गुड़कै छै, रेलगाड़ी चलै छौ, ओ पहियाके आविष्कार से धनि साइंस जे भेलै। तऽ संस्कृतवला कहै छै कि जे द्वापर त्रेतामे रथ जे चलैत हइ से तोरे बाबू बनौने रहै, ओहि समयमे नहि ने पहिया रहै। कहै छै रे बड़का बड़का प्रक्षेपास्त्र सब, मिसाइल सब साइंस बनौलकै। कहलकै हँ, ओहि युद्धमे राम रावणके युद्धमे आ महाभारतमे जे बड़का बड़का तीर धनुष चढ़लै से पहिने बनि गेल छै। साइंसवला तँ तँ किचकिचायल जाय। कहलकै हे हर हवाई जहाज जे छै से बनौलकै साइंस। संस्कृतवला कहै छै कि जे बहुत दिन पहिने हमर शास्त्र पुष्पक विमान बना देलकै। हरो हरो तोहर तोहर जे छै ने से की नाम छै जे हमर साइंस जे छै से सूर्य ग्रहण चन्द्र ग्रहण कहिया हेतै से हमर नासा कहै छै। हमर संस्कृतवला कहै छै कि नासावला जे छौ ने से हमर पतरा देख कऽ कहै छै। हमरा पतरामे 100 बरख बाद तक कहिया की हेतै से कहल जाइ छै। आओर किछु किछु आ गेलै साइंसवला। साइंसवला कहै छै हमर साइंस जे छै से सर्दी बोखार तकके दबाइ दै छौ। ओ कहै छै रे हमर संस्कार जे छै से माथ हाथ देबो ने ओहिमे सर्दी बोखार छूटि जेतै। आर किछु किछु लेकिन जे हमर साइंस किडनी बदलि सकैए। आ तो संस्कृतवला कहै छै जे हमर संस्कार गर्दन काटि कऽ बदलि सकैए। साइंसवला कहै छै बट गर्दन काटि कऽ बदलि सकैए। ओ संस्कृतवला कहै छै कि जे आ गणेश जीके मूड़ी तोरे बाप बदलने रहै।